नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। आई बहुत ही खुशी के बात यह कि अहाँ के चहिता कलाकार ढोरबा, मंगला, चूनालाल, फोफी, मंगरुआ, मनसुखा सब गोटे के लऽ कऽ अपने लोगन के बीच में हम उपस्थित छी। दर्शक बंधु, बहुत दिन के बाद ढोरबा जी और मंगला जी फिर अपने लोगन के बीच में आबि रहल छथिन। की ढोरबा जी, की कहऽ चाहबै दर्शक बंधु के? हाँ दर्शक बंधु, अपने के कहला चाह रहल छी कि दिन के लेल हम जे घूमऽ फिरे ला गेल रहू, संन्यास लेने छलहुँ और फिर से आबि गेलहुँ अहाँ सबके बीच में और चैनल पर अपने से बनल रहब और हमार नीक नीक वीडियो अपने सब देखल करब। काल्हि से A M film production, Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba express, Dhorba blog, Phophi blog, सब चैनल पर में बढ़िया बढ़िया वीडियो, एक पर एक कहानी, कहानी वाला मोटिवेशनल कहानी, ओहिके बाद कॉमेडी, फनी वीडियो, हर तरह के जे जाहि तरह के अहाँ सब देखऽ चाहै छी हर तरह के वीडियो काल्हि से बनि कऽ आयत चैनल पर और अपने सब काल्हि से देखनाइ नहि बिसरब। हर दिन हिनकर बढ़िया बढ़िया वीडियो अपने लोगन के बीच में जायत। चूनालाल जी, की कहऽ चाहबै दर्शक बंधु के? दर्शक बंधु के सबसे पहिले हम नमस्कार करै छियै। हम तऽ इएह कहै लए चाहबै कि हमर जतेक टीम छलखिन सब अखन इकट्ठा छथिन आ काल्हि से एक पर एक वीडियो सब बनतै। अहाँ सब खाली देखनाइ नहि बिसरबै। हमर A M film production channel छै और अन्य चैनल और भी छै कन, तऽ ओहो पर वीडियो जेतै। अहाँ सब खाली देखनाइ नहि बिसरबै। जेनाहिते प्यार दुलार आशीर्वाद पहिले दै छलियै तेनाहिते आब फेर और बढ़िया से बरसाबै लगियौ अहाँ सब। फोफी जी नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, अहाँ सबके गोर लागै छी। और आइ हम बहुत ही खुश छी, बहुत ही ज़्यादा खुश छी कि फिर से ढोरबा मंगला जी हमरा सबके साथे काम करथिन और बुझियो कि काम करे में और भी मजा एतै और नीक नीक वीडियो अहाँ सबके बीच में से हो जायत। अरे वीडियो बनाबे से बेसी तऽ हमरा सब एंजॉय होइत रहै छै। की कहऽ चाहबै मंगला जी अहाँ? नमस्कार दर्शक बंधु, तो फिर से आबि चुकल छी M film production YouTube channel पर। तो देखना नहीं भूलबै, सब आदमी पूरा टीम जब साथ भेलियन, इकट्ठा भेलियन तो फिर से धमाका मचाबे जा रहल छी। तो काल्हि से जे है एक पर एक नया वीडियो एम फिल्म प्रोडक्शन आ बाकी जे अन्य भी चैनल देते छी, सब चैनल पर, सब चैनल पर हां नया नया वीडियो, नुनगर चहटगर मसालेदार वीडियो लऽ के हम सब उपस्थित। ज्यादा नून नहि देबै तऽ नुनगर भऽ जेतै। और मनसुखा जी इम्हर अहाँ मेन में छियै। भाई मनसुखा जी अपन पूरा फॉर्म में छथिन। हमरा 1978 के बात याद आबि रहल है हिनका मुँह देख कऽ। ओहि समय में नहीं केस रहे हीरो सबके। तो अपने की कहऽ चाहबै जे छै? हम तऽ दर्शक बंधु के गोर छू के सबसे पहिले गोर लागै छी। और हमर साथी जे छल जे हमरा ई लाइन में लेलक घीच के, हमरा से बिसरि गेल छलखिन दोनों साथी, दोबारा वापस आबि गेलखिन एतै पर। कहे कि लोग चलि जाइ छै जरूर मगर यादे रह जाइ छै, मगर याद यहाँ पर छोड़ गेलखिन। फिर याद याद कहाँ छोड़ कऽ गेलखिन, तऽ पूरा यादे बनि कऽ फिर याद ताजा करे के लिए फिर एलखिन हन। फिर बढ़िया बढ़िया वीडियो एतन ए एम फिल्म प्रोडक्शन पे और जते चैनल है सब पे, और सब सब देखो आ बढ़िया से प्यार दुलार देबै, जेना पहिले दै छलियै तेनाहिते देबै। तो दर्शक बंधु, अखन हम सब इएह के खुशी में जे पूरा टीम इकट्ठा भेलहुँ, इएह के खुशी में हम सब चाहै छी कि कोनो भी काम के जे शुरुआत करी तो भगवान के नाम लऽ कऽ करी, श्री गणेशाय नमः जे हम सब करी तो सबसे पहिले ईश्वर के नाम लऽ कऽ करी। तो आइ हम सब जा रहल छी एक मंदिर, हमरा सबके बगल में ही एक बहुत ही प्रचलित स्थान छै, बहुत ही सिद्धिपीठ स्थान छै, बहुत दूर दूर से अबै छथिन। शायद अहाँ सब सुनने हैब या नहि सुनने हैब, नवादा भगवती स्थान छै। नवादा भगवती स्थान छै, ओकर बारे में कहानी बतायब, जतऽ साक्षात भगवती के एकदम ई छै, जे भी सच्चा हृदय से हुनका से जे भी किछु कामना करै छै ओ जरूर पूरा होइ छै। और हम चाहै छलहुँ कि हमरा सबके बीच में एंजॉय हेबे करतै, हमसब बढ़िया बढ़िया जगह जेबे करबै, लेकिन सबसँ पहिले आइ माथा के माथा ओतऽ टेकी भगवती स्थान में, और ओहिके बाद हमसब काज के काल्हि से फेर से जे हमर सबके दिनचर्या छै से शुरू करी। की तऽ फोफी जी अहाँ तऽ नहि देखने हेबै ई, मतलब जे जगह हमसब जाइ छियै नवादा भगवती स्थान? अरे हम तो अखनते से मतलब अथी में छी पता नहीं कतऽ छै, कतऽ जेबै, जेना नेपाल में, नेपाल में जेना सखरा भगवती छथिन सब ओतऽ जेना जाइ छथिन, हाँ शंभुनाथ, तेनाहिते एतो भी नवादा भगवती छथिन, कुशेश्वर स्थान छै, बहुत सारा चीज जगह एतऽ तऽ बढ़िया, मतलब हर जगह के अपना अपना मतलब हाँ अलग अलग ई छै। तो हम सब चाहै छी ओतऽ जाकऽ हम सब माथा टेकी और सब आदमी भगवान से इएह कामना करी कि हम सब काल्हि सब बढ़िया से स्वस्थ रही, मस्त रही और नीको नीक हम सब बढ़िया बढ़िया वीडियो बना के अपने लोगन के बीच में दिए ताकि घर बैस के अपने सब आनंद उठा पाबी। तो दर्शक बंधु, एहि ब्लॉग के साथ में अहाँ सब बनल रहब, कियाकि हम सब ओहो जगह जाकऽ ओतुको भी हम चाहै छी देखाबी, किछु रास्ता के मस्ती भरा भी देखाबी, किछु चाय पानि नाश्ता के सेहो देखाबी और किछु मतलब गान बजान सेहो। की ढोरबा जी, तो बस ब्लॉग के साथ बनल रहू और आगे से आगे देखैत रहू। जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ। सबको के देख लेलियै ने। ई के छै? ई के छै? बौआ छै। बौआ छियै? ओ की करे जा रहल छै बौआ तऽ बीच में? जाइ छियै मेला घूमे। मेला घूमे? पापा कहाँ है बौआ के तऽ? यो छेदी पेड़ा भंडार आबि गेलै हन और हमसब साइड में गाड़ी रोकै छी और एतऽ हमसब चाय पानि पियब की और ओहिके बाद हमसब एतऽ जेबै। पूरा ब्लॉग अपने सब देख रहल छी। की विचार, दुनू सारू एके जगह बैसबै? हमरा निकले से पहिले आइ आइ जेना आइ एना बुझा रहल है जेना बुझाइ छै चुना लाल के घर देखी में जा रहल है। बैगन है फिर बैगन कैला लेखा हाँ सब्जी लऽ रहल छै, एहि दुआरे चालिए निकललहुँ घर से की। बाबू साहेब जब रेल मंत्री छलखिन हन तऽ ओहि समय में कहलखिन जे प्लास्टिक वाला कप बंद करू। नहीं यौ, प्लास्टिक के कप बंद करू और इएह कप जे छै से माटि वाला बर्तन शुरू भेल रहै। बहुत शुद्ध चीज होइ छै। हाँ, और बड़ा एहिमे सोहनगर बुझाय चाय नहीं, बड़ा सोहनगर लगै छै। स्वाद बता दियौ। तीनटा सोहनगर लगैया, स्वादिष्ट लगैया। अच्छा, आ ई शुद्ध वाला जे कप छै अहाँके माटि वाला, हाँ बहुत सुंदर, बहुत सुंदर एकदम। पेड़ा हमसब लेलिए हन। ई पेड़ा बहुत स्वादिष्ट एतऽ बनै छै, बहुत बढ़िया। और ई पेड़ा बिल्कुल सोहनगर सोन, एकरा जरबै तऽ जरबै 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 देखियौ केहन बना देल छै, लाल कऽ देल छै। की यौ, एक फोटो हमरा सबके लऽ लिअ। ओ जे राघव सर जी है लिअ पेड़ा के टेस्ट। पेड़ा के केहन टेस्ट लागल? बढ़िया बुझल है? बढ़िया की गजब छै। हां, बहुत ही गजब छै। ई पेड़ा किनकर है? राघव जी के। राघव जी के दियौ। बहुत सुंदर जे छै से लागल और कम मतलब एहन समय मिलै छै जे सब आदमी इकट्ठा रहै छी। हर दिन काज में व्यस्त रहै छी, समय नहि मिल पबै छै जे कहियो हमरा सबके एहन माहौल मिले जे बैसी। अखन हम सब रास्ता में छी, आब पहुँचब नवादा भगवती और ओतुका सीन देखब। तऽ दर्शक बंधु देख लियौ, हमसब पहुँच चुकलहुँ हन नवादा भगवती स्थान। और अहाँ सब बैकग्राउंड में जे देखैत हेबै तऽ अहाँ सबके बड़ा आश्चर्य लागल हैत कि कोन जगह छै। जी हाँ, गामे घर में छै ई स्थल। और अपने देख रहल छै कि गाँवे घर के पूरा जगह छै और एतऽ ई नवादा भगवती स्थल छै और ई बेनीपुर प्रखंड में पड़ै छै। और सब आदमी अब हमसब एतऽ पहुँच चुकलहुँ हन और अब जाइ छी और रास्ता के अहाँके देखबै छी, मंदिर के अंदर पहुँचै छी। जेना जेना हेतै सब सब अपने सब देखैत रहब। और मंदिर पर लै छी। यहाँ स्थान शुरू भेलै हन, रास्ता छै, मंदिर के द्वार छै और अंदर गेला के बाद अहाँके पूरा देखबै छी। पीछे नवादा भगवती स्थान है। आखिरकार हम सब एतऽ पहुँचे गेलहुँ और बहुत ही आनंद लागि रहल है, बहुत ही बढ़िया लागि रहल है। एतऽ जे छै से अहाँके विवाह शादी के लेल देखो देखी होइ छै। जेना हमरा सबके दरभंगा में श्यामा मंदिर में लड़का लड़की सब देखऽ के लेल अबै छै, लड़का लड़की देखा सुनी होइ छै, तेनाहिते अहाँके एतौ भी देखा सुनी होइ छै। एतौ भी विवाह शादी वाला लड़का लड़की सब आयल, देखा सुनी भेल, विवाहो के सारा अथी सब भेल। की दुर्गा जी की भगवती के दर्शन कयल जाय। जी जी जी। और भगवती से जे छै से सब आदमी के कल्याण हेतु जे छै से मांगल जाय। की चुनालाल जी? जी जी, पहिले भगवती स्थान आयल छै तऽ भगवती माता से दर्शन करबै पहिले, तकर बाद कोनो आगे बात विचार हेतै। कॉफी जी देख लिअ, पहुँच चुकलहुँ हन अहाँ। नेपाल में बहुत भगवती के घूम बहुत स्थल घूमलू, लेकिन इम्हर इहो धार्मिक स्थल छै। धीरे धीरे इंडिया के बहुत धार्मिक स्थल घूम लेबै हम। बढ़िया रहते ने। आओ मंगला जी, चलू सब आदमी जे छै दर्शन करै छी। देखियौ दर्शक बंधु, माता रानी के दर्शन करा रहल छी, नवादा भगवती के अपने सबके दर्शन करा रहल छी। देख लियौ पुष्प माला चढ़ल छन भगवती के। अखन द्वार बंद छै, ताहि दुआरे हमसब अंदर नहि जा सकै छी। हमसब बाहरे से अखन दर्शन कऽ रहल छी, कियाकि पट द्वार हिनकर बंद छन भगवती के। भगवती के पूरा अंदर के देखेलहुँ हन अपने लोगन के और घर बैसल अपने सब भगवती से मांगलहुँ हन। बहुत ही शक्तिपीठ मंदिर है। अहाँ सब जे भी मनोकामना या अगर अहाँ सब मांगै छी तऽ अहूँ सबके मन के मुराद पूरी हैत। और हिनकर आधा मूर्ति दोसर जगह लऽ गेल स्थान मूर्ति उठा के दोसर जगह हावीडी गांव में छै। हावीडी एतुका कहानी बहुत प्रचलित है। पंडित जी अगर मिलथिन तो हुनका से पूछबै और बहुत सुंदर एतुका कहानी सब है जे अपने सबके सुनऽ के मिलत। पंडित जी से हम सब संपर्क करे के कोशिश करै छी। ठीक छै, आउ हम देखै छी। प्रसाद दियौ देख लियौ। हमरा पंडियो जी आबि गेलखिन और हमर सबके हमर सबके देखै छियै कॉमेडी। बड़ा सौभाग्य के बात है कि हिनकर दर्शन बाबा के भऽ गेलौ। अब हिनके से बहुत किछु जानऽ के मिलत। हम तखन से खोजि रहल छलियनि कि कतऽ छथिन और सब आदमी हम सब हैया ढोरबा सासुर जाय के रास्ता में देखै आ ढोरबा जी ई भेलै कुंती जी सब टीम सब भेलियै। हम सब पूरा काज छोड़ि कऽ एलहुँ जे भगवान जी प्रसाद अनलहुँ हैया। नहीं एतऽ नहीं एतऽ नहीं बाहर जे छै। अच्छा कहलहुँ जे कनि दर्शक सब जे छै देख रहल छथिन वीडियो के तऽ कनि एहि जगह के बारे में बतेबनि जे ओहो सब आबि कऽ एहि जगह पर दर्शन करथिन और हम बता देब। अच्छा ओ जगह ठीक छै। अखन पंडित जी से हमसब मिलै छी और हिनका से बहुत चीज जानऽ के हमरो मन में उत्सुकता यऽ और अहूँ सबके उत्सुकता हेतै कि आखिर कोन जगह हेतै की ढोरबा तऽ हिनके मुँहसँ सुनब एतुका सारा चीज। तब तक हमसब नारियल फोड़ि कऽ सब दूर करै छी और भगवान भगवती से प्रार्थना करै छी कि हमसब आदमी मिल कऽ सालो साल काज करी और खूब नीक से अहाँ सब आशीर्वाद अहाँ सबके लैत रही। ठीक छै और कपटी राजा रूपी उल्लू सब सब मुका रहल। प्रेम से बाजू नवादा भगवती की जय। जय हो, जय माता रानी, जय श्री राम। पंडाजी सब एतऽ रहै छथिन। एतऽ अथी के कार्य चलि रहल है। पंडित जी सब कहलहुँ जे मंदिर के किछु एहन कथा होइ, किछु छोटा सा एहन चीज होइ जे लोक के सुनो में बड़ा एकदम अथी बुझाइ। माँ जगदम्बा के धाम छियनि। पहिले एहिठमा जंगल छलै। अच्छा। खोलल गेलनि तऽ भगवती के लोक दर्शन केलकनि। हाँ। ताहि बाद से सेवा पूजा चलऽ लगलनि। 500 वर्ष ऊपर के ई मंदिर छै। कते वर्ष? 500 वर्ष ऊपर के मंदिर। 500 वर्ष ऊपर के। हाँ। अच्छा। एहिठमा बड़ा धूमधाम से मैया के सेवा पूजा होइ छै। दूर दूर के लोक सब अबै छै। कोन महीना में सबसे ज्यादा एतऽ भीड़ रहै छै? दुर्गा पूजा में, आश्विन में। दुर्गा पूजा आश्विन में मेला लगै छै पूरा एकदम। ओ तऽ सुनल गेल हन कि मतलब एतुका मूर्ति कतौ और स्थापित छै? स्थापित नहि छथिन, हमहूँ सब सुनते छियै। आब की छलै नहि छलै, एकटा ब्राह्मण अबै छथिन पूजा करै लए जी, ओ मूर्ति लऽ कऽ गेलखिन आ कि अपना मोनसँ भगवतीके अपन स्मरण कऽ कऽ गेलखिन, कि भगवान जानै। किया तऽ मूर्ति तऽ एहिठमा तऽ अंकुरी छनि। आ भाभीजीके एगो ब्राह्मण अबै छलखिन रोज पूजा करै लए। भगवती प्रसन्न भऽ गेलखिन, बूढ़ भऽ गेलखिन, तहन कहलखिन मैया तोरा दिक्कत होइ छौ। आब हुनकर सदैव प्रतिमा छलनि कि की गेलनि कि आत्मामे लऽ कऽ गेलखिन, ई बात। अंकुरित भगवती छथिन। तऽ दर्शक बंधु देख लेलियै, अंकुरित भगवती छथिन एतऽ। भगवतीके आसन जे छनि से बहुत गहरा तौर तक छै। आसन हिनकर भगवती अंकुरित भगवती छथिन। और एतऽ के जे मूर्ति जे छै, ई हाबी हाबीडी हाबीडी जगह छै। एतऽ से कते तकरीबन दूरी? एहिठमा 5 कोस छै एतऽ से। 5 कोस, तकरीबन 5 कोस पर में दूरी पर मंदिर छै, जतऽ एतऽ मूर्ति हिनकर भगवती के छनि और एतऽ मतलब आसन छनि हुनकर। तऽ अहूँ सब अगर अबऽ चाहै छी तऽ दरभंगा आउ और दरभंगा से 20-22 किलोमीटर के दूरी पर में यऽ बहुत ही शक्तिपीठ स्थल है। अहाँ सब जे भी अहाँ के मन के मुराद यऽ एतऽ चुनाव चौक से गाड़ी निकलै छै, एहिठमा धरोड़ामे उतारि देत अहाँके। धरोड़ा से कहबै भगवती स्थान जायब, टेम्पू वाला सब रहै। दरभंगा से धरोड़ा चौक आबि जाउ, ओतऽ से एतऽ आबि सकै छी अहाँ। कहबै मैया दरबार जायब, टेम्पू वाला सब उतारि देत, मेन गेट से उतारि देत, चलि आयब। आ हम सब कलाकार एतऽ आबि कऽ मन गदगद भऽ गेल। मन नहि करैया कि एतऽ से घर जाइ, ततेक एतऽ शान्तिपूर्ण वातावरण छै। देखलियै कथा के सेहो जे छै से उम्हर रामायण कथा सेहो चलि रहल छै। सब दिन चलै छै, सब दिन रामायण कथा एतऽ चलैत रहै छै। आ बुझि लियौ जे एहन जगह से उठऽ के केकरा मन करतै? एक अजीब अद्भुत एतऽ मैया के शक्ति छनि जे हर आदमी के खींचैत एतऽ चलि अबै छै। की चुनालाल जी? जी। केहन लागल जगह? बहुत नीक लागल। ओना और आबै छलियै। मैया से की मंगलियै ने अहाँ? मैया से की मंगलियै? एहि मैया के लगन में इएह कहलियै एहि कि लगन में शादी करा दो तब। बियाह देने कहलियै। तब कथी दो? इएह काम काज एकदम दनदनाइत चलै। अखने अहाँ सासुरमे घुमै जायब। गरबा जी, अहाँ की मंगलियै? अहाँके तऽ बियाह भऽ गेल यऽ, तऽ अहाँ की मंगब? हाँ। हाँ, हमरा सब किछु से परिपूर्ण भऽ गेल। हाँ, तब तब कथी? अहाँ सब किछु के परिपूर्ण यऽ अहाँके, तऽ मैया के की कहलियनि दै लए? आँय? मैया के कहलियनि हिनका जे अपने जे सहाय रहू रहू हमरा पर, जे है कोनो चीज में दिक्कत नहीं हुआ, काम काज में जे है दनदनाइत रही। नहि हेतै दिक्कत, भगवती कृपा। एतऽ बाबा के आशीर्वाद पड़ि गेलनि हन, भगवती के आशीर्वाद छनि, तऽ अहाँके तऽ कोनो एहन अथिये नहि छै। राघव जी, दू लाइन मैया के बारे में जे छै हमहूँ बेसी काल देखैत रही अहाँ सब प्रोग्राम, नीक लगैया। नीक लगै छै हमर सबके। हमसब चाहै छी जे बढ़िया बढ़िया हंसी वाला बनाबी, जे गाँव घर के लोक सब सब आदमी देखै। दू लाइन मैया के जे छै से कनि गाबि दियौ। ओना तऽ हम आबिते रहै छलहुँ हर अहाँके दुर्गा पूजामे पूजा करैके लेल। हाँ। तऽ कहबै ने मैया के, मैया हे सुनियो हमरो विपतिया, माँ हम कोना रहबै हे, मैया हे सुनियो हमरो विपतिया, माँ हम कोना रहबै हे, हे कोना रहबै हे, मैया कोना रहबै हे, हे कोना रहबै हे, मैया कोना रहबै हे, मैया हे सुनियो हमरो विपतिया, माँ हम कोना रहबै हे, मैया हे सुनियो हमरो विपतिया, माँ हम कोना रहबै हे। तऽ कहै छियनि मैया से हमसब जेना हँसि खेल रहल छी, तहिना बाबा के आशीर्वाद रहल सब गोटे के कि हँसैत खेलैत रही। की ढोरा जी की? तब अहाँ नेपाल में सब मंदिर देखलियै, सप्तरी मंदिर हिनका देखलियै। असली लोक की छै? आब घरबे कहै छै कि असली लोक की छै। आब तऽ ई अपना मुँहे से कहथिन। हाँ, साग सब तऽ अपने मुँह से कहथिन। की नाम छी आँय? अहाँके? नाम की भेल? वएह ढोरबा भेलै। घर में तो लोग ढोरिया ढोरिया कहै छलै, बुझलियै? आ जहिया से कॉमेडी लाइन में लोग ढोरबा कहै लगलै। हां हां हां, पूरा टीमे बैठल छै। सब आदमी एलु आइ भगवती के दर्शन करऽ ले। जतऽ साक्षात आदमी मोबाइल में कॉल अहाँ ढूंढब। हाँ, झूलालाल जी वो टेम्पू में छूट गेल। चलू जे छै से भगवती के सब गोटे के दर्शन भऽ गेल, चलल जाय। बहुत टाइम में ढोरबा नहीं ढोराई नहीं तो जखन ई बुढ़बा बनै छथिन तऽ ढोरहाई भऽ जाइ छै। ढोरहाई बाबू मौगी बनै छथिन तऽ ढोरिया भऽ जाइ छै। प्रेम से बाजू जगत जननी जगदम्बा की जय। देख लियौ मंदिर में छोट छोट दुकानो सब छै, एतऽ बड़ भीड़ रहै छै। बुझियौ जे ओ झूनालाल एबे नहि कयल, नहि तऽ इएह गुड़िया अथी सब लऽ लैते। नहि चुनालाल जी, ई अहीं के खेलाय वाला सब यऽ यौ। हाँ, आकाश तारा कथी छै? लड्डू है, जेसीबी दिया ना। जेसीबी नहीं यौ, अखन मैं अखन मैं अहाँ के नहीं आयल, हमरा दोसर रोल में नहीं। हमरा एगो गुड़िया किन दिया पहिले, हमरा एगो गुड़िया किन दिया। कोन गुड़िया? गुड़िया किन दिया। कोन गुड़िया? ई गुड़िया एगो दऽ दियौ। गुड़िया कोन लेतै? नहीं ई वाला नहीं, ऊ वाला दियौ, दऽ दियौ गुड़िया दऽ दियौ। देखियो अगर ई बच्चा मारि करते गुड़िया ले तऽ कोनो बाते छलै। ई गुड़िया ले मारि नहीं, गुड़िया ले गुड़िया, ई गुड़िया ले मारि करे। ई वाला छलै तऽ जाओ जाओ लिअ, कोन लेब? कहाँ छी अथी? जब एतऽ ढोरबा जी छथुन तऽ अहाँके कोन दिक्कत? की ढोरबा जी टिकट मिले गेल? ई वाला, ई वाला लेब। कोन वाला? एगो और कहाँ छै? चुआला खेलतै अपन। एकर नाक थपल छै। नाक वाला दियौ ने, नाक थपल है की? ए वाला में से बड़का नहीं हल्का नहीं, ओइ में से हल्का कलर, ओइ में से हल्का कलर छै, बस इएह छै। बुझ नाक वाला एगो और कतऽ छै? नाक बना देबै अहाँ। नहीं छै नाक, माटि चिकनी माटि के घोर के नहीं छै रे। उ कनि नम्हर जे रहै छै तऽ और नीक लगतै। क्या लेते नहीं छै ओतबे टा के पते नहीं चलतै बेड पर कतऽ चलि जेतै। चलू तब तक नाक हेतै तऽ लऽ जायब, अखन नाक कम ओकर नाक ठाढ़ कर देबै तेल लगा कऽ। देख लियौ अखन जे छै से हैया गुड़िया ला मारि करे। देख लियौ छोटा छोटा बाजार सब छै, एतऽ काफी भीड़ रहै छै और कते सुंदर लागै छै। नहि आन दिन अयतहुँ तऽ हमसब शूटिंगो करितहुँ, लेकिन आइ गेस्ट सब नहि छल। की यौ शांति लेकिन बहुत छै जगह पर मेला के बाद। घुमेबो मिथिला हाट वाला छलै, ओहि पर अहाँ जोड़ि दियौ ने जे घुमेबो नवादा बाजार में। हाँ हाँ हाँ, एक गाना कंपोज भऽ रहल छै, इम्हर सब अपना अपना में लागल छै, गाना कंपोज कऽ रहल छथिन। आहे गे कीन दे मसुर हो सिंगार गे, जय हो। चल चल नवादा बाजार गे, हमरा किन चल चल। हो ये की लागै अहाँ के? देख लियौ, एक एक बेर और कहि दियौ हिनका, एक बेर और कहि दियौ, मुस्कुरा के कहियौ। हे गे कीन दे मसुर हो सिंगार गे। सिंगार में की की हेतै? मतलब सबटा हेतै। आहे गे कीन दे मसुर हो सिंगार गे, घुम एला नवादा बाजार गे। चुनालाल देखैया मुँह क्या फूले ले कटौती भऽ गेल। हम छेबे छियै घुमबै वाली तऽ सही बात, गद्दारी करबे। घरवा देख रहल ये कि गार्जियन के सामने तू सब कऽ रहल है। अब सार भेलै अथवाना जी के जे के के का गलती भऽ गेल। गलती नहीं करियो, अहाँ सब मिस्टेक कऽ सकै छी। गलती से मिस्टेक कर दियो। जय हो बजरंगबली। जय मनसुखा जी के यौ मजा दरबार में। जय श्री राम। एम्हर करियौ। ओम जय श्री गणेश, हर महादेव। प्रेम से बाजू, हर हर महादेव। जय हो बाबा। आओ इमरो छै, इमरो छै। इम्हर सब भोला बाबा के मंदिर, गणपति गणेश बाबा के मंदिर छै। और इम्हर ई कोन मंदिर छै? ओ बाबे के छै। ओहि तरफ नाग बाबा के छै। कते सुंदर जगह है ना, मन करैया कि एकदम घूम जाओ। और इम्हर जे छै खाय वाला होटल पानी सब छै, रसगुल्ला समोसा चाउमीन चाट जे अगर खाय चाहबै। दर्शक बंधु, रास्ता में आबि रहल छलहुँ और घर जाके हमर सबके तैयारी छलै। आबिते आबिते हाईवे पर में रुकलहुँ और एहिके बाद हमरा सबके प्लान बनलै कि लिट्टी खायके की, और लिट्टी के दुकान पर हम सब रुकि गेलियै। सबके शक छै कि गरम छै कि ठंडा छै, लेकिन गरम गरम ई छना रहलै हन। आब की चाही की पूरा गरम गरम छै यो सरकार। आ साथ में चटनी भी छै। कथी के चटनी छै यो? ई बेसन के कढ़ी छै, समोसा के साथ में मिलता है। ई घरे वाला अचार या की? तो देख लेलिए हिनको भी डाउट खत्म भ गेलन। आब गरम गरम छै यो सरकार। चुन्ना लाल जी कहाँ ये? जगह खोज रहल ये। कथी अहाँ खोज रहल छियै? जगह खोज रहल छलहुँ। टाट फाड़ि के उमर देखे छै, पैसा कोन लऽ जेबै की? ना एलहुँ होला। दुनू सारू में बतिया रहल छियै। ओ जे सरमोइन केहन ये? नहि ठीके हेतै। देखियौ आबि गेलै लिट्टी। की यौ केहन लागल लिट्टी के स्वाद? ठीक छलै? देखो तो मुँह में गाँव घर के देख लियौ, गाँव घर में केहन होइ छै और बहुत टेस्टी रहै छै, एकदम ताजा ताजा बनल। लिट्टी।